सब गोटाके नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। एपिसोड नंबर 305 मिथिलाके बाबूके बाद हमसब जे छै से लोकसभा इलेक्शन कैंपेनके बाद राँटीमे जे घर जरलै तकर बाद हमर सबके लोकेशन पहुँच गेलै वाटसन स्कूलके ग्राउंडमे, कियाकि अखन IPL के सीजन छै और हमसब पिछलो बेर आयल रहौं, किछु बच्चासँ हमसब बात केने रहौं ऋषभ पंत पर। काफी सारा बच्चा ओहि टाइममे एक्साइटेड रहथि और सिलेक्शनके लऽ कऽ प्लस अहाँके ईशान किशन पर हमसब सवाल केने रहियै, तऽ बहुत सारा सवालके जवाब भेटल हँ। तऽ किछु बच्चा हमरा संगे फेर छथि, नवयुवा चेहरा छथि, किछु नाम जनै छी पहिने। की नाम छै बाबू? ऐश्वर्य कुमार। कोन कुमार? ऐश्वर्य। ऐश्वर्य कुमार। कोन से क्लास में छियै? 7। 7। School? Modern Lalit academy. Modern Lalit academy, 7th के बच्चा छथिन। अहाँके बाबू नाम? अंकित कुमार। क्लास? 5। School? Regional secondary school. Regional school. अहाँ क्रिकेट किया खेलाइ छियै? ई सवाल के पहिने जवाब दिअ। किया क्रिकेटे किया, बैडमिंटन किया नहीं, कुश्ती किया नहीं? क्रिकेट इसलिए खेलते हैं, मुझे पसंद है। अहाँके पसंद यऽ? उम्र बुझल लियौ, बच्चा सब खेला रहल छै। हाँ। और अहाँके पसंद यऽ, ताहि दुआरे क्रिकेट खेलाइ छियै। यस। क्रिकेट के सबसे बढ़िया की चीज फेमस लगैया? कोन खिलाड़ी अहाँके आइडल कहै छी जकरा? विराट कोहली। विराट कोहली। किया विराटे कोहली किया? क्योंकि वो अच्छे इंसान भी है और बहुत अच्छे बैटर भी है। बहुत अच्छे इंसान भी छथिन और बहुत अच्छा बैटरो छथिन। तऽ अखन आरसीबी लगातार मैच हारले। नहीं, एक मैच जीता हुआ है। सॉरी, एगो जीतले। हाँ। हाँ। सबटा मैच देखै छी आरसीबी का? आइयो छै? हाँ, आज जीतेगा। आज किसके साथ छै? एलएसजी के साथ। एलएसजी मतलब पूरा कौन? लखनऊ लखनऊ सुपर सुपर। ठीक छै। और अहाँके कोन आईपीएल के कोन टीम फेवरेट है बाबू? सीएसके। सीएसके किया? सीएसके कल बुरी तरह हारि गेलै। एक दो बार हार जाता है, लेकिन उसके जैसा कमबैक करने वाला सीएसके के कोन प्लेयर अहाँके नया 2024 आईपीएल में फेमस लागि रहल? गायकवाड़। गायकवाड़ किया? गायकवाड़ किया? कैप्टन छै तुम्हारा? गायकवाड़ ने कमबैक बहुत अच्छा किया, कैप्टन की साझेदारी बहुत अच्छे से निभाई गायकवाड़ ने। कैप्टन के साझेदारी बहुत बढ़िया कलकै। और अहाँ एहि लाइन में किया एलियै हँ? ओ जेना कहलखिन हमरा फेमस यऽ, हमरा अथी, अहाँ क्रिकेट किया ज्वाइन केलियै? मतलब क्रिकेट किया खेलाइ छियै? मतलब कहैके मतलब क्रिकेटर बनने का एक सपना है। सपना है। तऽ अहाँके की लगैया एमसी में, मतलब मधुबनी क्रिकेट बोर्ड से अहाँ मतलब कि अहाँके एडमिशन लेने छियै? हाँ, क्रिकेट मतलब पर डे क्लास करै छियै, मतलब कि ट्रेनिंग में अबै छियै। हाँ। ठीक छै, तऽ धन्यवाद। हमसब कहबे केलहुँ कि आईपीएल के सीजन छै, लोकसभा इलेक्शनो के कैंपेन के संगे रांटी में जे घर जरलै ओकरो संगे जिला प्रशासन पर सवाल खड़े, तऽ सीओ साहब फोन नहि उठेलखिन। बहुत सारा सवाल के संगे रात्रि विश्राम करै छी हमसब मधुबनी जिला में। फेर हमसब कार्यक्रम गोपाल जी ठाकुर से बात करै छी। गोपाल जी ठाकुर दरभंगा लोकसभा इन करब, बीजेपी के कहीं न कहीं 40/40 के जे नारा छै कहीं न कहीं ओहिमे सेंग लगबैके। फातमी जी के सेहो 4 तारीख के प्रोग्राम छै, बेनीपट्टी से स्टार्टिंग छै। महागठबंधन के झंझारपुर के सीट अखनो होइ छै से कंफ्यूजन में छै, बहुत सारा सवाल छै महागठबंधन के। चलू लोकसभा एपिसोड के मन के बात मिथिला समाचार के एपिसोड नंबर 320 रहा। मिथिला के बेटा के बाद ई मिथिला के क्रिकेटर के संगे हम अपन वाणी के जय मिथिला, जय बिहार, जय। धन्यवाद सब गोटा का, नमस्कार, जय हिंद, जय भारत।